श्रीलक्ष्मीस्तुति आदिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी यशो देहि धनं देहि सर्वकामाश देहि मे सन्तानलक्ष्मि नमस्तेस्तु पुत्रपौत्रप्रदायिनी पुत्रां देहि धनं देहि सर्व कामाश्च देहि मे विद्या लक्ष्मी नमस्ते ब्रह्म विद्या विद्यां देहि कलां देहि सर्व देहि मे धन लक्ष्मी नमस्ते सर्वदारिद्र्यनाशिनी धनं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे धान्यलक्ष्मी नमस्ते स्तु सर्वाभरणभूषिते धान्यं देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे मेधालक्ष्मी नमस्तेस्तु कलिकल्मशनाशिनि प्रज्ञां देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे गजलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वदेवस्वरूपिणि अश्वांशगोकुलं देहि सर्व कामास्य देहि मे धीर लक्ष्मी नमस्तेस्तु पराशक्ति स्वरूपिणी वीरयम् देहि बलं देहि सर्व कामास्य देहि मे जय लक्ष्मी नमस्तेस्तु सर्व कार्य जय प्रदे जयं देहि शुभं देहि सर्वकामाश्च देहि मे भाग्यलक्ष्मी नमस्तेस्तु सोमाङ्गल्यविवर्धिनि भाग्यं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे कीर्तिलक्ष्मी नमस्तेस्तु विष्णु ते कीर्तिं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे आरोग्यलक्ष्मी नमस्ते स्तु सर्वरोगनिवारणी आयुर्देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे सिद्धलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसिद्धिप्रदायिनि सिद्धिं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे सौन्दर्यलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वालङ्कारशोभिते रूपं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे साम्राज्यलक्ष्मी नमस्तेस्तु स्तु भुक्तिमुक्तिप्रदायिनि मोक्षं देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे मङ्गलार्थं मङ्गलेशी माङ्गल्यं देहि मे सदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसादिके चरण्येत्रम्बके देवी नारायणी नमोऽस्तु ते शुभम भवतु कल्याणी आयुरारोग्यसंपदा आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल ऐकून प्रेस करा धन्यवाद